छियै। यहाँ पूरा खेती पैसा के लिए साफ में आगे छी। देखिए ना। हो, एगो बात कहिया? हाँ। ई काम में हमरा मनो नहीं लागे, उ तो बाढ़ के चलते पूरा डूब गेल, ओहि चलते ई काम हम करै छी मजबूरी में। तो हमहूँ तो भाई मजबूरिये में एलियो हैं। देख हुचुचिया, कहीं पेड़ उड़ नहीं उखाड़े है। तोरी के, हम घासे साफ करे छियै, कोनो पेड़ थोड़ी उखाड़े छियै। ओकरा उखाड़े बगल में है। छ, देखिए, ध्यान दिहक। नहीं तो हाँ, तोरे ध्यान फंसा दे ले देतौ। छी। तोरे नाम फंसता। बढ़िया से आइ खेती साफ कर देबे। हाँ, एकदम बढ़िया से। देते पैसा हमरा। लिए भजा के, काम नहीं करबी तो भजा के लिए। नहीं नहीं। पैसो नहीं देखिए मगनी ना, देखिए। एटीएम से छोड़ा के दे। एगो तो टांग तो टेढ़े हो, ऐसे के नुकसान करे छी कह देते काम हाँ? करती। आ तैयो देखे, हमरे पैसा पहले मिलते, देखैत रहिए तू सब। मेहनत कर छी। हाँ, हमरा तोरा पैसा तोरा मिल जेतौ। देखिए के ना, मैडम पूछे है ना कि काम करे वाला कोन आदमी। रौदो बड भऽ गेलौ रे। हाँ, बड़ रौद हो गेलै, जेना हमरा रौद से माथा दर्द करे लागल। तू सब खाली बाते करे छ कि कामो करवा एक तब काम ने। काम से ज्यादा एते काम कऽ देलियै हन। हैं? अरे, देखै छी, पूरा खेती के काम कऽ देलियै। खेती के सब आ बकवास बाप रे, करै छी। खाली मुंह चमकावे है कर। जल्दी जल्दी ठीक काम से करा करही, काम, बुझलिही? तब ये काम पैसा कर भाई। तब ये पैसा तब मिलत। कनियो मान आदर करतो काम मेहनते पर, ओना नहि। तू देखैत रह अगला। तू बगल में छ, ओकरा किया ने किछु कहै छ? कहक ना, सिखा हा केना काम करे है है। काम करे में कोरिया छै उ मर्द। त- उ त देखे है कि काम नगर कर आदमी रहल है। धीरे धीरे आगे बढ़े है, पिछुआ है, पिछुआल है, काम चोर आदमी है। हे हुचुचिया, भांगियो देलकै, देखै बहुत छी। तरीके देखा ना, बाप रे, मलकिनी देखते बड़ सुंदर। आ केना चले पता है जेना? मलकिनी एलो रे, मलकिनी एलो, काम तुम करी। लोग क्या कर रहे हैं, हाँ? चल, बूढ़ा को धान धून करके क्या कर रहा है पूरा? जेना कहलियै तेना तऽ साफ तऽ करि घास उखाड़े छी। काम मैडम। कर रहलियन काम। हाँ? अरे रे, ए, ये कौन उखाड़ा है? ये ये कौन भाई उखाड़ उखाड़ा लिया है? पूरा मूंग उखाड़ दिया। यही हुचुचिया। हाँ, यही हम तऽ उखाड़ घास लिया। करे छी, देखै छी। देखिए, उसको हाथ में मूंग है अभी। देखियो, कहाँ है मूंग एको रत्ती? देखै छी अहाँ? ऐसा कहे मूंगे उखाड़ ले। ठीके कहै अच्छा। बच्चा, हुचुचिया उखाड़लक, हम सब तऽ खाली ई घास सब उखाड़ छी, ई काम सब करै देखियो छी। तऽ कते धांग देलकै, हमरे नाम लगबे ही तीनू। और तू ही बूढ़ बुजुर्ग छ, कह ना। अच्छा सुनिए ना, आप ही बताइए ना कि कौन मेरा ये पूरा बर्बाद कर दिया है? ओहे सर, हुचुचिया के लखा देखै छियै, पूरा नुकसान। हम सब कते मेहनत करै छियै ओहे। देखियौ। एगो टांग के टेढ़ है, ओहि टांग से ओझराइते ओझराइते सब कहने जा रहल है। मेहनत से एते घासो के लिए आई कहे कि उल्टा ले गाड़ियो दे, देखै छियै। सब उन्हीं का नाम फंसा रहे हैं, वही किया है। देखिए, हम लोग जो कमा रहे हैं, जैसे लगा फुलवारी कमा रहा है, इसको देखिए, जैसे लगा एगो टांग टेढ़ है, एना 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 कऽ के, एना एना कऽ के फंसले जा रहले हैं। अहे, देखियो, ई घास उखाड़ लिए कि मूंग उखाड़ लिए? देखियो, ई सब हमरे नाम लगावे, देखियो त। आ अरे देखियो, अब हम तो ई नहीं घास देखलिए, आखिर क्या केल कैसे पहले भैया, कहू। देखियो। आ देखियो, ई हमरे घास लगे, देखियो हमरे। बाप रे, के मूंगो के गाछ उखाड़ देलकै पूरा। देखियो के। ई सब। एकटा पानी भऽ गेल छै पूरा, देखै छियै, सुखा टटा के पर बर्बाद कहै भऽ छलै गेल छै। हम मालिक बनला जाइ छै घास करे ला। हे, कहलियै कि तू कि हम सब कहलियै हैं? कहलिए हन। हमरा घर की जेतै? अहाँ सब तऽ पूरा सत्यानाश कऽ के राखि देलियै, बुझलियै ना? एना मैडम। थोड़ी होइ छै। सब मिल के केलके होत ना, एके गो पर थोड़ी जेते। अब किया मिलते? हैं? तू अकेला सब केलिए, तोरे तू पैर पर अकेला भेलो हन। देखा हमरा ना। आर के पैर पर भेल तू हन। जे साफ के लिए आ तोरा आर के देखा, मूंगो उखाड़ के देने होबा तू सब, आ झूठे के बोले ए, ए, छै। ज्यादा बजबै तू, तोहर उखड़ल हो गया, हम हमरा ए, देखा ना, घास उखड़ल है कि कहाँ पर मूंग है? देखा ना। मैडम एलै, देखा ना तू। इधर फेंक देलकै। मैडम आ घास के तो मैडम देखते ना। देखी, अरे तोरा सुनिए ना। पीछे तोरा पीछे, तोरा पीछे। अरे अच्छा सुनिए, हमको काम करवाना है, समझे? जी, जी। ऐसा नहीं है जो आप लोग मेरा सामान को बर्बाद कीजिएगा। तो अभी बताइए, कहाँ काम करने के लिए जाइएगा? खेती तो यही है ना। अभी जो जी। नहीं कमाइएगा तो कहाँ से आप लोग खाइएगा? हम आप लोग को रोजी पूंजी देते हैं, रोजी रोटी। आप हम लोग मेरे सामान को आप बर्बाद करते हैं, समझे ना? आप सबसे श्रेष्ठ है इसमें, थोड़ा देखिए इन लोगों को क्या ठीक है, ठीक करता है, है, ठीक है, नहीं मैडम, करता हाँ। है, समझे? ठीक है, हम देख देख समझा। ए सर्वे, ठीक से काम करो, तोरा तू चक्कर में हम सब बदनाम ठीक हो से कर रहा, झूठे के खाली सर्वे सर्वे हमरे पर लागल रही। करै छी। सीना काम करी चोरी। चुपचाप। चल, चली काम करी। त करबे ना अच्छा त की? सुनिए, हम जा रहे हैं, समझे? हाँ। आप लोग अच्छा से काम करके आइए, अपना रोज सब आदमी ले लीजिए। ठीक ठीक। समझे? ठीक, ठीक। हम जा रहे हैं। ठीक है, जाइए। ठीक है, जाइए। आ नहीं कीजिएगा तो किसी को रोज नहीं मिलेगा। तोरा एक कह दे पेड़ ठीक से उखड़ा करे। तो बता देते हैं। लागल रहै छै मैडम, रोजो नहीं देतो, दांते फाड़ देतो। हम लोग काम करता है। ठीक है, हम जा रहे हैं। ठीक है, जाइए। घास उखाड़ के बड़ बोले छा, हुचुचिए उखाड़े हुचुचिए। हाँ। ने करतो, बड़ धाना करे छी, देखी त केकरा। हाँ रे। अरे हे आब तऽ भऽ गेलो रे। आ तऽ आब जे आब देखी, चल, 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 भूखो चल लागि गेल। मलकिनी से रोजो लऽ लेब हैं। चलू। चल चल चल। हाँ दै छै मैडम एते तऽ देख लेते कि पूरा खेती चला साफ। भूखो हाँ, पर चल। से लागि गेल हन। आ धूपो शरीर पर लागि गेलै। तो करिया जइहा। बैठल हो रोज देतो तो। सब बार आर झुकेले मलकिनी पैसा देबे टा करते। हाँ तो काम के तो पैसा मलकिनी, लेंगे ना। हमरा सबके आइ के मजदूरी दऽ दियौ। अच्छा आप लोग मैडम हमरो पैसा दऽ देबै काम के। मिलेगा मिलेगा, आ गए आप लोग काम करके? जी जी जी। सही से काम किए ना? हाँ, एकदम बनी, आप तो देखबे किए थे। आ मैडम अच्छा। खेती तऽ देखली ना अच्छा से साफ हो गेल छै एकदम। हाँ हाँ एते हाँ। घासो जमा कऽ देलियै हन कि जनता आर लऽ लेते गाय के। अच्छा अरे ये मुसक्ता कहाँ है? इसका काम किया बचपना हम जे- आदत है। हाँ? बचपना आदत है मैडम, बचपन से ही अपना मुँह सकते हम रहता। सोचे छलै कि बचपन इतना ही बड़ा से? छोटा से, एकदम छोटा से। अच्छा ई सब सोचे है काम के ना तो पैसा देते मैडम। ऐसन वएह करू, हंसी है। हमरा आरके टाइम नहीं है, भूख भूखो लागल है, तऽ ऐसन करू हमरा आरके रोज दऽ दिअ। अच्छा तो मैडम घर सुनिए ना। हाँ। अरे हुचहुचिया तो मेरा न, पुराना न, जॉन काम है। करने वाला है, जॉन है, समझे पुराना ना? तऽ हम छलियै, एकरा लेलियै हम, एकरा लेलियै हम। ना, मैडम, अहाँके हमरा पुराना बड्ड इएह भऽ गेल। तऽ होते ने। अरे पुराना ई छियै बुझलियै, एकर पप्पे हमरा यहाँ काम करै छलखिन तऽ अहाँ तऽ बुझियौ, बाद में तब ना एली हमरा ना। खेती पर रखल ठीक है? लेलियै तऽ हम। कहे के मतलब कि एकर पप्पे बचपन से मैडम के घर पर मतलब हर ए, तू चुप हो। हर जोते छलै। नौकर के काम करे छलै, नौकर के। बुझल है? अच्छा सुनिए, काहे हुचहुचिया तुम टेंशन ले नहीं रहा है? लेंगे नहीं मैडम, ई लोग को समझाइए ना, ई लोग क्या करेगा नहीं करेगा। अच्छा ठीक है हुचहुचिया, इधर तुम सुनो। चोरा के दही कथी देलक हँ। ठीक है जाते हैं मैडम। ठीक है जाओ तुम, समझे? ए? आप लोग भी जाइए, समझे ना? कहे हम काम के लिए से पैसा? अरे पैसा क्या देंगे, आप लोग काम किए हैं जो हम पैसा देंगे। जो मेरा काम किया पुराना जॉन था, काम करने वाला था, उसको हम दे दिया। आप लोग नहीं कुछ काम जाके देखे हैं ना वहाँ पर खेत पर जाके? काम कैली हम, आ उ जे जे नहि काम केलकै से। मैडम ओ पुराना अथी अहाँके जॉन छल तऽ ओ काम केलक, हमर नया छलियै तऽ खेती में की सुतल छलियै, बिछाना कऽ के आयल छलियै अहाँ? अरे अहाँ सब काम केलियै, अगर उ काम केलकै तऽ काम हम सब ओहि जे बैठ के रहलियै हन। आ नुकसान केलकै उ तऽ कामो तऽ वएह ने केलकै। से पहिले कहू अहाँ सब नुकसान नहि केलियै तऽ काम नहि केलियै? नहि, आइ काल्हि जे काम करै छै पैसा ओकरा मिलै छै, मजदूरी ओकरा मिलै छै, जे नहि करै छै ओकरा नहि मिलै छै। अहूँ सब सुनि लिअ, हम अहूँ सबके कहै छी, काम जएह केलकै हम ओकरे ने पैसा देबै। ई सब नहि केलखिन काम तऽ हिनका पैसा हम कहाँसँ देबै? अहाँ सबके नहि मिलत पैसा, अहाँ सब अपन अपन घर जाउ। देखलही मेहनत कैली को हम आ फायदा उठेलक कोइ। देखलियै दर्शक बाबू?